कथा संग्रह खजुरी बालीसँ लेने छी। ई हमरे लिखल कथा अछि बाबूजी। बाबूजी कथा सुनी। जखन रिक्शा बाहर आबि कऽ रुकल तऽ भोर भेलाक बादो एखनो दूरसँ अन्हारे लगैत छल। ओ अपन घरक गेटक आगाँ रिक्शा रुकबौलनि आ सामान उतारि कऽ ओकरा पैसा दऽ विदा कयलनि। रिक्शा गेलाक किछुए देर बाद धरि अपन सामान लऽ ओतहि ठाढ़ रहला। हुनक घरवला पंक्तिमे 4टा नव घर बनि गेल छल। 2टा घर बनऽ के खबरि तऽ ओ सुनने रहथि, मुदा ई तेसर चारिम प्लॉट कहिया बिका गेल आ घरो बनि गेल सोचैत ओ घर दिस निहारऽ लगलथि। फेर ओ कॉलबेल बजौलनि। माँ गेट खोललाक बाद आश्चर्यसँ हुनका दिस ताकऽ लगलीह। माँ हुनका चिन्हऽ के कोशिश कऽ रहल रहथि। पहिचानक एहन संकट? ओ डेरा गेलथि। की 1.5 सालमे एतेक बदलि गेल अछि? केश किछु बेसी उज्जर भऽ गेल अछि, मुदा ओ तऽ असमय अछि, शायद मोटा कनि बेसी गेल छथि। आ भीतर आ, गोर लगै छियौ। ओ पैर छूलनि। घुसिते पहिल नजरि ओछाइन पर पड़लै। बाबूजी ओतऽ नहि रहथि। बाबूजी की एतेक ठंड में सेहो? और की नियम धर्म के पक्का छै। माँ बिहुसली। माँ सीरक में पैर राखि कऽ बैस रहली। ओहो कुर्सी खींच कऽ ओतहि बैस रहला। माँ हुनका दिस देख कऽ बिहुस रहल छली। ओ माँ के ध्यान से देखऽ लगला। एहिसँ पहिले एको बेर माँ लग नहि बैसल छलाह। माँ कतेक बदलैत जा रहल छै। हरेक बेर ओ दोसर माँ पबैत छै। चेहरा घोकैच रहल छल। माँ, तू तऽ बूढ़ भऽ रहल छें, ओ बिहुँसि कऽ बजलाह। जखन हमर संतान बूढ़ होबऽ लागल तऽ हम तऽ बूढ़ होबे करब। माँ हुनका निकलैत जा रहल पेट दिस देख कऽ बिहुँसली। ओ लजा गेलथि आ नजरि हटा कऽ रूम के चारू दिस देखऽ लगलाह। अलमारी मे नव शीशा लागल छल। ऊपर वाला खन्ना सँ रेडीमेड फूल सब हटा देल गेल छल आ ओतऽ भगवानक किछु फोटो आ मूर्ति राखल छल। नीचा वाला खन्ना पर किछु किताब आ बीच वाला खन्ना पर 2टा फोटो राखल छल। एकटा फोटो माँ आ बाबूजीक छल। युवावस्था में जखन बाबूजी मोछ रखैत छलै से ई फोटो प्रमाण अछि। दोसर फोटो पूरे परिवार के छल, जाहिमे माँ बाबूजी आगा कुर्सी पर बैसल छलथि आ ओ तथा छोटू कुर्सीक पीठ पर हाथ राखि ठाढ़ छलथि। ई भगवानक फोटो आ मूर्ति ड्राइंग रूम में किया राखल छै? ओ अलमारी दिस देखैत पुछलनि। तोहर बाबूजी प्रत्येक दिन पूजा करै छथुन, माँ बतबैत हंसऽ लगली। की? बाबूजी आ पूजा? ई सुनि हुनका बहुत आश्चर्य भेल, जाहिमे ओ बहुत देर धरि डूबल रहलथि। बाबूजी तऽ शुरुएसँ महानास्तिक लोक छलथि, जे माँके पूजा पाठ आ उपवासक विरोधमे नमहर नमहर लेक्चर पियबैत छलै आ आब स्वयं पूजा आ सुन, माछ मांस सेहो खायब छोड़ि देलखुन अछि। कहैत छथि, अहाँ नहि खाइ छी तऽ हमरो नहि खयबाक चाही। माछ मांस वाला सब बर्तन के स्टोर में राखि देने छी। माँ ओहि गति में बता रहल छलीह। हुनका बुझऽ में बाबूजी के ई क्रियाकलाप नहि आबि रहल छलनि। हुनका भऽ की गेल छनि? हुनका आगा बाबूजी कड़ा चेहरा घुमि आयल। हुनका अपन बाल्यपनक पुरान दिनक स्मरण आबऽ लागल, जखन बाबूजी घर में तानाशाहक हैसियत रखैत छलनि। एतेक कड़क जे हुनका आगा जाय में डर लागे आ एतेक अनुशासन वाला कि घरक गाछ वृक्ष सेहो हिलऽ सँ पहिने हुनकर आदेश लए। पुरुष होबऽ के अभिमान हुनका पुरखे सँ भेटल छल। बाबा गामक जमींदार रहथि आ ओ पूरे जीवन में दाई सँ एको बेर प्रेम सँ बात नहि कयलनि। बाबूजी हुनको सँ 2 कदम आगा छलथि। ओ माँ के हरेक बात, चाहे ओ सही हुए वा गलत, एतेक डपटि कऽ कहै छलथि, माँ डेरा जाइत छली। कारण शायद रहल हेतनि अब चेतन में बैसल किछु बात, किछु संस्कार। बाबा हुनकर मंडली आपस में बैस कऽ बात करैत छलै तऽ तेज आवाज में किछु शिक्षा निकलैत छल जे अप्रत्यक्ष रूपसँ होइत छलै। महिला पैरक खराम होइत अछि, ओकरा बेसी माथ पर नहि चढ़ाओल जाय। पुरुष के महिला में कोनो बात, पुरुष के महिला के कोनो बात नहि मानबाक चाही। महिला के भोजन बनाबऽ सँ बच्चा पालब बाहेक किछु नहि सोचबाक चाही, आदि आदि। माँ पूरे बात दाई से सुनि कऽ फेर अपन अनुभव से शिक्षा प्राप्त कऽ अपना ले एकटा सीमा खींचने छली। माँ कहै छली जे बाबूजी विवाहक बाद कै कै दिन धरि माँ से बजबे नहि करैत छलाह। माँ शाकाहारी छली आ ओ ओहि बर्तन में माछ मांस खाइत छली। कहियो बाजार से कीन कऽ अनैत छलै तऽ कहियो लाबि कऽ माँ के बनाबऽ के आदेश दैत छलै। माँ नाक बंद कऽ कनैत बनबैत रहैत छली। ओहि समय माछ मांस बनाबऽ सेहो नहि अबैत रहै, मुदा बाद में ओ बहुत नीक बनाबऽ लागल छली। एकर किछु दिनक बाद तऽ ओ स्वयं कहियो कहियो बाजार से माछ मांस आनि हमरा आ बाबूजी के प्रेम पूर्वक खुअबैत छली। बाबूजी पढ़ल लिखल रहे आ विवाहक 1.5-2 वर्षक बाद शहर में नौकरी के लेल आबि गेला। एहि दुआरे ककरो शिक्षा के बहुत दिन धरि आवश्यकता नहि पड़लै। किछु दिनक बाद ओ माँ सँ बढ़िया जकाँ व्यवहार करऽ लगलाह। बढ़िया जकाँ व्यवहार करऽ के अर्थ ई नहि छल जे माँ के काज में हाथ बटायब आ माँ के कहला पर कोनो निर्णय लेब। हाँ, माँ के बातक बात पर डांटब छोड़ि देलनि आ हुनकर बात के एक बेर सुनि अवश्य लैत छलथि, भले ही अंतिम निर्णय स्वयं लैत छलथि। माँ बतौने छली जे सुनऽ में भले ही ई परिवर्तन छोट लागे, मुदा हुनका जेहन मनुष्यक लेल ई बहुत क्रांतिकारी छल। चाह पीबे? माँ ओछाइन पर से उतरैत पुछली। हाँ हाँ बनो ने। हुनकर तंद्रा टूटल। माँ किचन में चलि गेली आ ओ टहलऽ लगलै। परसू राति टीवी पर तोहर कार्यक्रम देखलियौ, बहुत बढ़िया छल। माँ किचन से बजली। हाँ, बाबूजी सेहो देखलखुन? ओ आवाज कनि जोर दऽ कऽ पुछलनि। हाँ हाँ ओहो देखलखुन। हुनकर मोन भेलनि जे पूछैत जे बाबूजी के कार्यक्रम केहन लगलनि, मुदा चुप रहलथि। माँ के स्वयं बतेबाक चाही कि ओ बुझैत तऽ छथि। एहि संबंध में बाबूजी कहियो हुनकर प्रशंसा नहि करता आ ओ कहियो ई देखाबऽ के प्रयास नहि करता जे बाबूजी हुनका विषय में जे सोचैत छथि ओकरा बुझबाक हुनका भीतर कोनो इच्छा वा उत्कंठा अछि। माँ चाह लऽ कऽ ओछायन पर चलि एली। ओ बहुत प्रसन्न देखाई दऽ रहल छली। वर्तमान घटनाक्रम के जेना हुनका घर जेना हुनका पर कोनो असर नहि पड़ल छल। कि माँ छोटूक कारण कनिको दुखित नहि अछि? जखन ओ अपने मोनसँ स्वजातीय में विवाह केने रहथि तऽ सुनने रहथि जे माँ हफ्तो अंजल त्याग केने छली। छोटू आ दोसर धर्मवाला सब विवाह केलनि अछि, फेर माँ एतेक प्रसन्न कोना देखा रहल छथि, ओहो मात्र 5-6 महीना में? कनिया केहन आ साक्षी? माँ चाह पीबैत पुछली। इहे विषय अछि जाहि पर माँ आ बाबूजी से बात करैत ओ स्वयं के अपराधी बुझऽ लगैत छथि। बाबूजी तऽ एहि मुद्दा पर 1-2 बेरक बाद तऽ बाते नहि कयलनि, मुदा माँ ओ तऽ जेना अपना आप के सम्हारि लेने छथि। ठीक अछि दुनू, ओ खिड़की दिस तकैत जवाब देलनि। साक्षी तऽ आब बड़का भऽ गेल हैत? माँ वात्सल्य सँ बिहुँसैत पुछली। हाँ, आब स्कूल सेहो जाय लागल छै। अच्छा, हमरा ओकरा देखबाक मोन करैत अछि, मुदा माँ किछु कहैत कहैत रुकि गेली। सत्ते? तऽ चल ने हमरा संग, जखन मोन करौ एतऽ छोड़ि देबो। ओ चहकि उठला। तोरा बुझल नहि छौ, बाबूजी असगरे भऽ जेता। माँ ठंडा श्वास लेली। माँ किछु दिनक लेल चल ने, बाबूजी से सेहो कही ने जे चलबाक लेल। ओ माँ के ठेहुन पर हाथ राखि प्रसंग के भावनात्मक बनबैत कहलनि, मुदा तुरंते अनुभव भेलनि जे ओ एकटा असंभव बात कहि देलनि अछि। ओ एकटा असंभव विकल्प रखलनि। तो चल ने माँ, बाबूजी असगरो रहि सकैत छथि किछु दिन, हम हुनकासँ बात करब। नहि नहि, ओ हमरो नहि। किया नहि? तोरा किया नहि जाय देथुन? की हमरा एतबो अधिकार नहि अछि? माँ किछु परेशान भऽ सोचऽ लगली। फेर अचानक बिहुँसैत बजली, हुनकर किछु पता नहि, हमरा जाय नहि देता। बुझल छौ की कहै छथि? पहिने कहैत छलखिन जखन हमर बच्चेके हमर चिन्ता नहि अछि तऽ हम ओकरा सबके किएक करू। आब की कहैत छथि? ओ बुझऽके लेल उत्सुक भऽ उठलथि। किया कि पहिने बला बात ओ बुझैत छलाह, मुदा आब बाबूजी की सोचऽ लागल छलथि? आब आब बच्चा सब पर कोनो तामस नहि करैत छथि। बच्चा के अपन जीवन जीबऽ दिअ सुनीता, हम अपन फर्ज पूरा कऽ देलहुँ। हमरा मात्र ओकरा सबसँ कोनो अभिलाषा नहि रखबाक चाही। हम कोनो व्यापारी छी जे हरेक बात के बदला खोजब। ओ किछु करैत अछि हमरा लेल ठीके, हम स्मरण करैत छी, हमरा लग अबैत अछि तैयो ठीक, आ हम एक दोसरा के अकेलापन बाँटि सकैत छी। हमरा बेसी मोह माया नहि बढ़ेबाक चाही। और तऽ हमरा गीता के पता नहि की की श्लोक सुना कऽ ओकर अर्थ कहऽ लगैत छल। माँ विषय बतबैत जा रहल छल। ओ माँ के प्रसन्नता देख प्रसन्न देख खुश रहैत। हँ, एहन बात करऽ लागल छथि ओ, हुनका विश्वासे नहि भऽ रहल छनि। अपन जिद्द के हरेक समय सही बुझऽ वाला आ जीवन में कहियो हार नहि मानऽ वाला मनुष्यक विषय में सुनि कऽ हुनक हृदय एहि बात के सत्य होबऽ पर विश्वास नहि कऽ पाबि रहल छल। ओ तऽ बहुत बदलि गेल छथिन। माँ के ई बात सुनि कऽ बहुत प्रसन्नता भेल। प्रसन्नता तऽ ओहो छलै, प्रसन्न तऽ ओहो छलै, मुदा एकर पाछू तऽ कोनो ठोस आधार नहि बुझि पाबि रहल छलथि। एहन परिवर्तन कहियासँ आयल अछि हुनका भीतर? कि छोटूक विवाह केलाक बादसँ हुनका मनमे जे आशंका रहैत ओ आगाँ राखि देला। माँ कनी देरक लेल माँ कनी देरक लेल रुकि गेल। फेर अचानक जेना किछु स्मरण आयल होय। हँ, एकदम ओकरे बाद नहि, परिवर्तन परिवर्तन तऽ तोरे विवाहक बाद शुरू भऽ गेल रहै। केहन अछि छोटू? ओ पुछलनि। बढ़िया अछि। हरेक 2-3 दिनक बाद फोन कऽ हालचाल पूछैत रहैत अछि। महीना 1.5 महीनामे घरो अबैत अछि। एहि बेर तऽ अपन कनियाके सेहो अनने छल। ओहो बढ़िया छथि। बहुत जल्दी पूरे हिंदू संस्कार सीख लेने छथि ओ। तोहर बाबूजीसँ तऽ खूब बात करैत छली। तोहर बाबूजी सेहो हुनकर खूब प्रशंसा करैत छलनि। हुनका बड़का झटका लगलनि। बाबूजी बात करैत छथि अपन पुतोहुसँ, ओ पुतोहुसँ जे दोसर धर्मक छथि, जेकरा लेल बेटा घरक विरोध कऽ कऽ विवाह केलनि। हुनकर दृष्टिकोण एतेक विस्तृत भऽ गेल अछि। हुनका बाबूजीसँ भेटऽके उत्कंठा बढ़ैत जा रहल छल। तू तऽ जेना पूरे सम्बन्धे समाप्त कऽ लेने छै। अबैत छेँ साल साल भरि पर आ चलि जाइ छेँ तऽ 1-2 दिनमे। कनिया आ बच्चाके सेहो नहि लबैत छेँ। कतेको बेर कहलियौ तोरासँ जे कनिया आ बच्चाके छुट्टीमे एतऽ पहुँचा दे, 10 दिनक लेल किया नहि, मुदा तोरा तऽ अपन बाबूजीसँ ठनल रहै छौ। माँ जेना शिकायतक पुड़िया खोलि देलनि। बाबूजीए तऽ कहने रहथि एहि महिलाके अपना घरमे घुसऽ नहि देब। आब जहिया धरि ओ स्वयं नहि कहता तहिया धरि हम हुनका नहि लायब। ओ माँके आँखिसँ आँखि मिलबैत बिना कहलनि। ई बात ओ बहुत पहिने तय कऽ लेने रहै। आखिर ओकरो तऽ कोनो स्वाभिमान छैक। ओ तऽ मानि लेलनि, ओ तऽ मानि लेलनि। ओ तऽ तामसमे कहने छलखुन। स्मरण नहि छौ तोरा आ छोटू पर कतेक गर्व करैत छलाह? देखने नहि छथुन छहुन तोह जखन तोहर काकासँ झगड़ा भेलै तो सबके आगा कहने छलाह, हमरा कोनो मतलबी कुटुम्बक आवश्यकता नहि, हमर 2टा बेटा 2 करोड़क अछि। तो सब आइ धरि कोनो बात नहि मानले, हुनकर मोन लायक कोनो काज नहि केलनि। तामस आयब तऽ स्वाभाविक छल। सत्य कहै छथि माँ, बाबूजी सहीमे हुनका आ छोटूके बहुत मानैत छलथि। एकटा हुनकर मित्र पुलिसमे बड़का पोस्ट पर छलथि, हुनकासँ जेठकाक लेल नौकरीक बात केने छलथि। तहिना घर बनबैत समय छोटूक लेल आगाक स्थान दोकान, शोरूम वा ऑफिस खोलऽ लेल सुरक्षित रखने छलथि। एकटा बेटा पुलिसक वर्दीमे देखऽ के हुनकर सपना रहनि। एकटा बेटा घरमे रहबाक चाही, हुनकर एहन अटल मान्यता छल। मुदा हुनकर बेटा हुनकर छोट छोट अभिलाषा सेहो पूरा नहि कऽ पेलनि। ओ पढ़ाइ पूरा करिते मित्रके संग काठमांडू चलि गेलथि आ संघर्ष करैत करैत मीडियामे अपन बढ़िया नाम कमा लेलनि। ओतहि अपन सहकर्मी संग विवाह कऽ लेलनि। छोटू पोखरा चलि गेला आ कैंटीन के ठेक्का लेबऽ लगलै। बहुत पैसा भेलाक बाद हुनको से 2 कदम आगा निकलि कऽ एक गैर हिंदू से विवाह कऽ लेलनि। बाबूजीक प्रतिक्रिया तऽ ठीके रहनि। हुनकर बेटा लायक भेलाक बादो हुनकर बात नहि मानल गेल। तामस तऽ होबे करत, मुदा हुनकर आ बाबूजीक मानसिक संघर्ष में बेकार में माँ पिसा रहल छलीह। आब ओ अवश्य प्रमीला आ साक्षी के लऽ एता, यदि बाबूजी एक बेर स्वयं लाबऽ के लेल कहि देता तऽ। बाबूजी के भोर में मॉर्निंग वॉक करऽ के नियम पुरान छनि। जखन ओ छोट रहथि तऽ बाबूजी हुनको घुमाबऽ लऽ जाइत छलाह, मुदा जेना जेना बड़का होइत गेला बाबूजी के लगायल सब आदत छूटि गेलनि। किछु देरक बाद कॉल वेल बाजल, गेट खोलऽ वएह गेलथि। अरे तू, गोर लगै छी बाबूजी, ओ पैर छूले, नीके रह, की हाल चाल? हुनका लागल जेना बाबूजी चेहरा पर वएह भाव एतनि जे पहिने हुनका देख कऽ अबैत रहनि, मुदा हुनकर चेहरा एकदम शांत छल। ओ भीतर जा कऽ सोफा पर बैसैत बजला, आ बेटा भीतर आ। हुनका शब्द पर विश्वासे नहि भऽ रहल छल। बाबूजी नहि जानि कतेको वर्षक बाद बेटा कहने रहनि। ओ जा कऽ हुनका आगा मे बैस रहला। ई एकटा साधारण घटना कतौ नहि छल। कखन एलहुँ? कखन एलह? जी, 1-1.5 घंटा पहिने। ओ बात करैत स्वयं के असहज अनुभव कऽ रहल रहै। पेट कोना रहैत छैक आइ काल्हि? अत्यधिक आश्चर्य। हुनका लागल जेना ओ कोनो सपना देख रहल होइत। बाबूजी हुनकर स्वास्थ्यक बारे मे पूछि रहल छल। पेटक रोगी तऽ ओ बच्चे से छलनि। ओ बहुत सम्हरलाक बाद बजला, जी आइ काल्हि ठीक अछि, चल बढ़िया। और सब? जी सब ठीक अछि। कनिया आ साक्षी बेटी? जी दुनू ठीक अछि। ओ आँखि फाड़ि कऽ एहि सत्य पर विश्वास करऽ के कोशिश करैत बजला। बाबूजी किछु देरक लेल चुप भऽ गेलथि। माँ जलपान बना कऽ लौने छली। जलपान बीच में राखि कऽ बाबूजीक बगल में बैस रहली। बाबूजी चाह उठबैत बजला, तू केहन होइत जा रहल छें दिन प्रतिदिन, जेना 45 सालक अधेर हुए। केश एतेक उज्जर होइत जा रहल छौ आ पेट एना लगैत अछि जेना हलवाई हुए। देखैत छियैक सुनीता, हमरा लगाओल मॉर्निंग वॉकक आदत अपनौने रहैत तऽ आइ 35 उमेर में 54 के नहि लगैत। कनि स्वास्थ्य के सेहो ध्यान राख बेटा। ओ बिहुँसैत बिहुँसऽ लगलाह। बाबूजी सेहो बिहुँसि रहल छलाह। माँ दुनू के एहि प्रकारक बात करैत देख प्रसन्न छलीह। ओ किछु देर में उठि कऽ किचन में चलि गेलीह। एखन रहबै ने किछु दिन? बाबूजी खोज खबरि के हिसाब सँ पुछलनि। जी मात्र एक दिनक काज टीवी के अछि, काल्हि साँझ में चलि जायब। बाबूजी किछु देर धरि हुनका देखैत रहलाह। फेर आवाज ऊँच करैत माँ सँ कहलनि, सुनीता हमरा तरकारी दऽ दिअ, मुँह धोलाक बाद तरकारी काटि देब, अहाँ आटा सानि लेब। ओ मुँह धोबऽ बाथरूम में चलि गेलै। हुनका बाबूजी सँ भेंट कऽ हुनकर ई रूप देख कऽ आश्चर्य मिश्रित प्रसन्नता भेल छल, मुदा पता नहि किया एकटा और आश्चर्यजनक भावना मन में उमड़ि रहल छल। उदासी, निराश, तामस, आत्मग्लानि आ एहिसँ कोनो भावनासँ मिश्रित कोनो नव भावना जेकरा पहिचानलाक कारण ओ कोनो संज्ञा देबऽमे असमर्थ छलै। ई भावना हुनक प्रसन्नताके रोकि रहल छल। एहिमे एतेक प्रसन्नता होबऽवला बातो नहि। सत्य तऽ इहे छल, बाबूजीक ओ रूप एतेक शुरुएसँ देखैत अबैत रहै। ओहिमे 180%, 180 अंशक परिवर्तन हुनका बहुत बढ़िया नहि लागि रहल छल। ओ शुरुएसँ एकटा तानाशाह जकाँ रहल छलै। हुनका एहि प्रकारे हँसी कऽ हुनक बराबरीमे बैसि कऽ बात करब बढ़िया नहि लागि रहल रहै। ओ माँके काजमे सेहो हाथ बटाबऽ लागल छलै। हुनकर दृष्टि निश्चिते बदलल अछि, मुदा किया? ओ सहीमे माँके सहायता करऽ चाहैत छथि वा हुनका डर छनि माँ सेहो हुनका हुनकर बेटा जकाँ असगरे नहि छोड़ि देत। बाबूजी मुँह धो कऽ आबि गेल छलाह। सोफा पर बैसि कऽ ओ अखबार उठौलनि आ कुर्ताक जेबमे सँ चश्मा निकालि कऽ आग लगा लेलनि आ बढ़िया जकाँ अखबारक पन्ना पलटऽ लगला। ओ आश्चर्यमे छलाह। हुनकर माथ जेना चकरा लागल छल। बाबूजी हुनकर चश्मा लगौने छलनि। वएह चश्मा, जाहि तरहक चश्मासँ हुनका बहुत चीर रहनि। जखन एक बेर ओ अपन पावर के शीशा नव फ्रेम में लगा कऽ अनने रहथि तऽ बाबूजी बहुत तमसायल छलनि। ई सिनेमा फैशन वाला चश्मा पहिरबे तू? एतेक छोट छोट शीशा जाहिमे से आँखि बाहर तकैत रहैत अछि, उठा कऽ बाहर फेंक एकरा। जा कऽ बड़का शीशा वाला चश्मा आनि ले जे सभ्य लागे, चश्मा जकाँ जेना विद्यार्थी लगबैत अछि। बाबूजी कड़कि कऽ बाजल रहथि आ सहीमे डेरा कऽ ओ चश्माके नुका देने रहथि आ दोसर चश्मा आनि लेने रहथि। बादमे ओ एहि तरहक चश्मा बाबूजीक आगाँ नहि लगौने छलथि। ई चश्मा ओ गलतीसँ छोड़ि गेल रहथि जखन अगिला बेर आयल रहथि तऽ बाबूजी ई चश्मा। ओ किछु नहि बुझऽ पाबक स्थितिमे रहथि, बहुत प्रसन्न आ बहुत कन्फ्यूज। हँ, ई तऽ तोरे छौ। बाबूजी चश्मा निकालि कऽ एक बेर देखला आ फेर लगा लेलनि। अहाँ वाला ओ तऽ अलमारी पर राखल छै, हमरा लगैत अछि ओहिसँ एहिमे साफ देखाइत अछि। हँ, फेर चकित छलै। तो फ्रेश त्रेश भऽ जो, फेर संगे खायब। बाबूजी फेर अखबार पढ़ऽ लगलै। ओ बेचैन भऽ गेला आ उठि कऽ टहलऽ लगलै। बाबूजीसँ एहि तरहक मित्रवत व्यवहारके नहि ओ कहियो अभिलाषा रखने रहै आ नहि कहियो हुनका बढ़िआँ लागि रहल छलै। एकटा चट्टानके एहि प्रकारे धसब, एकटा पहाड़के झुकि जायब हुनका अखरि रहल छल। जे कहियो ककरो आगाँ नहि झुकला, भगवानक आगाँ सेहो नहि, आइ ओ एतेक नरम भऽ गेल छथि। पूरे परिवारके पूरे अनुशासन आ कठोरतासँ नेतृत्व करऽवला सम्राट आइ स्वयं हारि गेल छथि। एहि समझौताक लेल हुनका के विवश केलक? हुनकर संताने तऽ एतेक असुरक्षित स्वयंके अपन बेटेक कारणसँ अनुभव केलनि अछि। ओ लगातार अपराध बोधमे धसैत जा रहल छलथि। टहलैत ओ अलमारी लग गेला आ बाबूजी पुरान चश्मा उठा कऽ देखऽ लगला। ओ चश्मा लगेलाक बाद हुनका लागल जे हुनको ई पहिरला पर पहिनेसँ साफ देखा रहल छल, हुनकर स्वयं के चश्मा से बेसी साफ। किछु देर धरि ओ चश्मा लगौने घुमैत रहला आ फेर आबि कऽ बाबूजीके आगाँ बैस रहला। एहि बेर प्रमीला साक्षी के लऽ कऽ आब बाबूजी चश्मा हुनका एकदम फिट लागल छल। हाँ बेटा, एहि बेर छुट्टी किछु बेसिए दिन निकालि कऽ अबिहे, बाबूजी अखबार पढ़ैत बजला। भानस घरसँ कचरीक सुगंध आबि रहल छल। शायद माँ के हाथक कचरी दुनू के अपना दिस तानऽ के प्रयास